की भेलै की भेलै की भेलै मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान भेल ये हमरा सासुर में बकरी दान में मिललै ये हमरा सासुर में बकरी दान में मिललै ये एना नहि करियौ आय देखै छोड़ियौ नहि नहि तऽ छेड़ा पक्का लागि जाता जे झोरा कहाँ छियै बाप रे बाप बड़ी बहुत दिन से हम टिसना लगेने रही कि ससुरारि में हमरा बकरी देत दान में अच्छा देखियौ दऽ देलकै दोसर के मान मांगऽ पड़ै छै अहाँके मांगऽ पड़ल ना अपना मन से देलकै हमर साउस कहलकै मैम अहाँ लऽ जाउ जा दियौ, छः जा दियौ, महीना जा दियौ नहि मुँह झाँपि कऽ आब कुरियाबैत हमरा देखै छथिन तऽ खुजली उठि जा हन हैं? खुजली के बात नहीं बुझलिए बुझले है जे की बुझल जमीन तऽ है हमरा खरीदाइए गेलै बड़ हँ, तऽ बढ़िया अहाँ तऽ जमीन मदद खरीद केलियै लेलखिन घर बसि गेलखिन ओहि जमीन के उपजा के खाइ छथिन जमींदार भऽ गेलखिन हमर पैसा पैसा अगिला महीना अगिला महीना कतेक अगिला महीना हेतै भऽ गेलै व्यवस्था भऽ गेलै पाइके एक दू पैसा नहि छै 50,000 रुपैआ छै हमर पैसा दौ हम कुछ नहि जानै छी ई हम बात बड हम बुझलियै, पैसा बड केना हम बुझलियै ओते राम कहानी नहि हम अरे बुझै अहाँ छियै मदद केलियै हम बुझलखिन, सब रामायण बात बुझै भागवत छी नहि हम जानै आ छी समय पर अहाँ काम देले से आ की जे चाही? आदमी मदद करे छै ओ आदमी खराब भऽ जाइ है भऽ गेलै जे लेट भऽ गेलै ठान भऽ गेलखिन हम छुछुन्नर भऽ गेलियै कुछ लेट भऽ गेलै हाँ। ताहिके लेल हम ओकर भरपाई करब एहि लए हम अहाँ- एतेक नहि जाने हिनका खोजै छलै हमरा डरे ई हमरा सामने मे नहि आबै छलै तऽ आइ सामने मे पकड़ेलथि हँ हमर पैसा दो अरे सान पर अहाँ कहै छी नहि देब से नहि बात तऽ नहि वएह जमीन बेच कऽ हमरा पैसा दो नहि जमीन नहि ओ हमरा दऽ अब दो एना जहाँ छाल छिले लगबै तऽ तुरंत छाल केना नहि छिलबै घर बेचत घरारी बेचत अपने आप के भी घर, हमरा घरारी पैसा बेचियौ। चाही पैसा दो लऽ कऽ अहाँके पैसे नहि चाही? हाँ भऽ गेलै। आ नहि तऽ ओ जमीन नहि हमरा दऽ दो अब जमीने दऽ दी जमीन हाँ, जमीन जमीन लेलियै, हमरा सुखे पैसा कहाँ से सुखे? जमीन लेलथि हो तऽ सुख केना नहि हैत 50,000 रुपैआ फ्री के आबै छै कोइ देने रहन गाम मे आइ मुठर पर कोइ नहि देने रहन पूरा समाज घुमि के आयल देलियै तऽ रहै। नहि देलियै, हाँ। कोइ नहि हिनका देलखन लऽ कऽ एते कहिया नहि लोक देलखिन दऽ दे। कहिया देलखिन पैसा ई हमरा हम ई नहि कहै छी कि मतलब अहाँके नहि तब देब से तऽ की कहै छथिन तब देली कि नहि देली देलियै 50,000 तऽ बुझलियै नहि पचास देलियै हजार रुपया देलियै तऽ कहिया देबै कहिया देबै, आँय? कहिया देबै? हमरा घर हेतै में पैसा देब सबके अहाँके। मन खराब है अपने हमरा सब बेइज्जती करे तू किया देलही पैसा लऽ कऽ आ ई पैसा लऽ कऽ निश्चिंत से बैठल अछि निश्चिंत से आइ बैठल। गली आइ कोना आइ दोगा हमरा डरे एते नहि आइ बाजू, शान्त पकड़ेलहुँ रहू। हन एक बुझलियै मिनट बर्दाश्त करू, पैसा हम नहि बर्दाश्त करब नहि हमरा पैसा नहि चाही करब, हम की जाइ करब? छी मुखिया सरपंच मुखिया के सरपंच। बजबै लए खेतो पर हम लऽ जेबै सबके जाउ, जे आ करबाक करू। कहबै करबे करब करब रे रे बौआ मंगल हाँ काका की हाल चाल छौ रे ठीक है अपन कहा बाप रे भाई क्या त तोरा एकदम से जे छै हरियरी हरियरी ए छौ रे की बाप। कहै छ गेल छलै सासुर हाँ, हाँ। तेते सासुर में मानदान भेल मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मांस रे मछली रे तरुआ रे भगरुआ रे दूध रे दही रे ओनी से उ सरोजनी ओनी से उ सरोजनी ओनी से उ सायर सब दिसन से सब जीजाजी जीजाजी मेहमान जी मेहमान जी तेते एतबे ना है, चुप एते नहि कह तू जे कहै छै तऽ हमरा अपना जवानी के दिन मोन पड़ि जाइए एतबे ना एकटा दान में बकरियो देलकै हन एक नंबर लक्ष्मीनिया बकरी हाँ। एक बेर में चारि गो बच्चा के जन्म दै है अरे हम वएह कहै लए चाहै छलियौ हँ की बौआ रे ओ बकरी जे देलकौ ने हाँ या तऽ हमरा हाथे बेच ले आ नहि तऽ हमरा पोसिया दऽ दे बुझलियै ओहो एक बेर हम नेने छलियै हँ हँ ई जे भेटै छै ने सासुरसँ दहेजुआ बकरी बड्ड धारै छै हँ तऽ हमरा दरवाजा पर एलै, हमरा धरतै कि तोरा दिया धरे ले आँय नहि तऽ पोसिए दऽ देखा जे बदला से बदला दोबारा नहि बजिया बकरी के बारे में एक तऽ लक्ष्मीनिया बकरी है ओहो गोली बकरी देलक हन तेते ओकर अथी है का सुन ना पढ़ल लिखल लोक छै तू ए? आ तो बकरी रखबे दरवाजा पर लोक हंसतौ ना कथी लोक हंसते कुछो नहीं हंसते बकरी रखते तऽ कहाँ लोक हंसै है कन घर में हमर प्यार रखलकै बकरी आ देख हमर पैसा के जगह फसल छलै तोते भेट गेलै तेते लक्ष्मीनिया बकरी है आ गाभिन है जे है आइ काल्हि में बिएतै से बुझा चारि टा एक बेर में चारि गो खस्सी दै है बच्चा के जन्म दै है आ ई बात बदला जे बदला फेर दोबारा बजिया तोरा लगे पैसा हमरा लगे पैसा नहीं है बकरी एकरा दऽ दै छै कहाँ दन अहाँ बकरी है बेचले ना हाँ। 2000 रुपया तू अपने आप के बेचबा हाँ बेचबा क्या रुपया लेबा बोल क्या रुपया लेबा क्या रुपया लेबा बड़का पाई वाला लोक भेल तब की तू बड़का पाई वाला प्रेम सब बकरी खरीदे चले प्रेम से बकरी कहलियै ना तऽ ज्यादा रुपया तो देखा टोला मोहल्ला में बोतरी के बकरी है कन रे जाके बकरी खरीदे तऽ लगा हम कीना के लेल जे छै ने एक बेर में 10 टा हाँ कीन तऽ लेबै। खरीदला ना तऽ हमरा कथी कहै छ एकटा कहलकै बकरी ने लेलियन कि जेना बुझा कर अथी भऽ गेल दन अहाँ बकरी भोग नहि हेतौ जब सब किछु कऽ लै छियै आइके दाना बरखा देबै गहूँमके भूजिके। बकरी के खुआ जतबे खुअबै ततबे मोट। कते साफ सुथरा करै छै। बैसाथ ना। बैठे ला तऽ एबे केलियै हन। अखन तऽ जे हमरा छथिन ना? हमरा ओतऽ नहि अबै छी कहियो, सेहो सब अबै छै। किया ना अबै छी हाल समाचार बुझऽ से कहलियै। हँ तऽ हाल समाचार पूछे ला तब गाँव घरके लोक छथिन तऽ हाल समाचार तऽ पुछबे करबै। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? की कहियनि, हमर घरवला हमरा नैहरामे कतबो रुसलै फुललै, हमरा बहिनके बियाह रहै आ डाला झाँपलियै तऽ की कहै छै, बकरी नहि देलकै माय हमर। हमरा नाकमे दऽ देलकै, लेकिन कहलकै जे भैंसी लऽ जो, गाय लऽ जो, लेकिन बकरी नहि देबौ लऽ कऽ। हमरा घरवलाके बड्ड शौक छै, बुझलखिन? बकरी तऽ के? हँ, तऽ सुनथ ने, हिनका कहाँ दिन बकरी देलकनि तऽ जते पैसा हमरासँ लेथिन तते पैसा हम देबनि, लेकिन बकरी जे दैतथिन तऽ बहुत गुण हिनकर मानती हम, बुझलखिन? झूठो के पदवराई की करैया, महींस देलकै, गाय देलकै। पदवराई की केलियै? आ एकटा झूठे के। पाठी बकरी नहि देलकै। बकरी देलकै, ई बहुते बाजै छथि, बुझलखिन? तऽ पाठी बकरी नहि बकरी देलकै, नहि देलकै। आँय? झूठो नहि बड़ाई देलकै तऽ एतबे कथी करी केलियै? जतबे झूठो बड़ाई छै कथी सके। केलियै? नहि देलकै तऽ की कहबै? तऽ भिखरवा हिनकर घर के छी से कहू ने। भिखरवा घर के किया रहब? जखन भिख मांगा घर के छी से नहि कहू रहियै, ने। तब ने नहि देलकै। कह दै छियै, एहि खबरदार जे हमरा बकरी के बारे में कहब जे हम पैसा दै छियै, हमरा दऽ दिअ। घर के बकरी रहै तऽ पैसा लऽ कऽ देलियै हन खरीदै ला तऽ दऽ खरीदै ला। किया नहि हम देबै कथी लऽ कऽ? हम ठीक छी हम जे हम ठीक बकरी छी। भैंसी खरीद अथी बेचबे बकरी खुरै आ छी। भैंसी बेची ने फिरै छी तऽ बेच लेती तऽ कथी बात जुलूम भऽ हँ, जायत? पाइ देबनि कोनो नहि फ्री कहै मांगै छी। छियनि? महींस देलकै, गाय बड़ बोलै देलकै, छी नहि छियै, कहै महींस छी। देलकै, गाय ए, देलकै। हमरा देने रहतियै तऽ हिनके जे साथे मरल मांगै खटमल ने। तऽ देवी वाला नहि होतो, भिखरवा के घर के कैला छी। ना, नहि कहै छी। कभी भागि देखियौ जाउ, ने हमरा की ओम्हर छै साथे। रास्ता हमरा अंगना के। हाँ, तो कह दै हमरा नहि छियौ। देखायल करिया, हमरा ओम्हर रास्ता छै, जे रास्ता देखायल एलै, करिया, तै रास्ता उंगली चलि चढ़ा जो। कर, से बुझले? कहै छियौ, नहि तऽ उंगली टूटि जेतौ, बुझलिही? उंगली तोड़ के पिछुआरा में घुसा दो छै अपना में घुसा जर्मन। लेना, बुझले? अपना में घुसा ले पिछुआरा में। अंगना में ले, घुसा ले, हमरा दिया ना पैसा नाच दै कर छी। ना, मंच बड़का पर नाच पैसा कर, वाली, ऑर्केस्ट्रा वाली, बड़का नाच कर पैसा ना। वाली के हाँ नटुआ। गे, पैसा वाली। बड़का पैसा वाली के तोरा नटुआ। जकाँ मंच पर जाइ छियै, हाँ? नाच कर लागे, तोरा नाच जकाँ। वाली तू छा, बुझलिही? भाड़ा हम तऽ ना इज्जत वाली छी, घर में रहै छी, निर्लज्ज मरौती कहाँ तन के। ले छी। तन अपने मारौती कुल खानदान के तोरा जकाँ छी। मारौती देखी ना तन पहिले, ले छी। एन्ना के टान देखै है, छै। एन्ना के चलबै, देखै कुल छै। खानदान के व्यक्ति चौरे छियै। होके। तोरा जकाँ नहि चौरे छियै, होके। कुल खानदान चौरे के होके व्यक्ति जियै कहाँ छी। देने, उपरी चौरे कहाँ होके। के रहितन। पैसा देखाबा ले, बाप रे बाप, हमर माय एते आशा लगा के देलक है, लाली के लऽ जो बकरी के खूब खियैहे पियैहे पोसी है आ झुमका नथिया कर रही है, हिन पाइ देखाबा ले बकरी दऽ दै छियौ गे। कोनो हीरा के खान पर बैसा देती तऽ ओ बकरी नहि दिअ वाला छियै। बाप रे बाप, तऽ बकरी लेल सबके जेना बुझाय काल भऽ गेलै गाँव घर। की यौ कहियौ बोला कुशल, जी, की बाप हाल रे बाप। समाचार? अहाँ गदगद छी कहाँ सुनू, सब कुछ तऽ मिलबे कयल, जे मिलल से मिलल, लेकिन एक बेर लोक रुसे, बार बार जे अहाँ रुसे छै सासुर में, ई बात ठीक बुझाइ है? सासुर है हमर तऽ रुसतै के? आँय, हमरा छ जे जब तक हमर सास ससुर जिंदा है ने तब तक हमरा अधिकार है सास ससुर से लड़ के रुस के फूल के कोनो चीज लैके। छ जे है एक बेर तऽ एक बेर अहाँके दऽ देलक, आब दोबारा ते बारा बार बार जेबै सासुर तऽ बार बार रुसबे करबै। हाँ। एहिसे गाँव के बदनामी होय के है तऽ फन्ना गाँव वाला के हाँ। है तऽ फन्ना गाँव वाला आबै तऽ बार रुसबे करे, हरदम लोभे करे है। हाँ तऽ लोभ करबै ने, अहाँ अहाँ पर हम लोभ करब? लोभ जतबे ने करा से छ जे अहाँ ए एक एक बेर बेर बाजू, बुझलिए फेर ने? जादे बाजू कोन बात अहाँ भेलै? सब कोन है तऽ तकलीफ होई है गाँव के जे बदनाम हमरा होय। दान दहेज दहेज में मिले न बकरी से, बकरी मिले। दान में बकरी मिले, अहाँ सबके अथी जलन होई है। जरूरत कथी करू? एक जलन मिले होय ने। ने तऽ की? बार बार रुसे की जरूरत है अहाँके? रुसे के की हाँ? जरूरी है? एके बेर तऽ हम कहि फेर दिना एके बेर। जब तक हमर सास ससुर जिंदा होते तब तक हम ओकरा से लेबे टानबै। ये है तऽ फन्ना गाँव वाला फन्ना आबै है गाँव जाए वाला, रुसे, फन्ना एहनो गाँव कहै वाला। छै ने। गाँव के बदनामी होय है, बात अहाँ गाँव बुझै के कोन- बदनाम दुनिया है, हाँ, गाँव के हम ठिका रखने छियै। गाँव के ठिकाना रखने छियै, जे गाँव में रहतै गाँव के अहाँ भूलि जेबै की? सीधा सीधा हाँ? कहू ना जे बकरी हमरा मिले जहाँ के टीस मारै है, दन अहाँ बकरी मिले जे हमरा टीस मारै है, लेबै आब बकरी? रुसब तऽ बतुओ मिलत अहाँके। तो हाँ, हमरा तऽ हाथी माने तऽ हाथी लेबै, घोड़ा बकरी तऽ मिलबे करे। हाँ। आब जे रुसबै तऽ कहली जे बतू जे अहाँके देत। बतू नहि, हम हाथी लेबै घोड़ा लेबै, ओहिसे अहाँके तकलीफ, अहाँके मतलब हैं? बतू तऽ मिलबे करत। आब तेसर बेर रुसब ने तब गदहो बकरी मिलत। बतू ला अथी बुझली? केना गाँव बेसी लबलब नहि जेना करू। बुझाय कि हाँ, घर में ठीक अथी है। भेलै, मरचा गाँव देलक घरके गाँव घर में। बदनामी कऽ रहल छी अहाँके। हैं, चुपचाप रहू, कहि देलियन। जादे गाँव बजबी घरके तऽ जुबान कम पकड़ से के कम हम गाँव घीच के लेब। बचा के रखियौ। गाँव घरके बेसी बड़का लबलब नहि करू। इज्जतदार आयल हन कन। अखन ने तमसायल छै छौड़ा। हँ, बादमे मानिए जेतै किनबै तऽ हम कतऽ जाइ छथिन बड़बड़ाइत? तऽ हम बड़बड़ाइ छी, दोसर इहो बड़बड़ाइ छथि। की की होतै से कहत पहिले। गेलियै मंगला घरे। मंगला घरे गेल छलऽ? हाँ। कथी लए? मंगला घर एहि दुआरे देखथुन, हमरा बहिनके बियाह रहै, हमर घरवला कतबो रुसलै बकरी लए तऽ नहि देलकै बकरी। कहलकै भैंसी लऽ जाउ, गाय लऽ जाउ, बकरी नहि देबौ, बकरी नहि अछि हमरा। बकरिएके तऽ सुनत हाँ, नहि देलकै। हाँ। बुझलखिन? तखन की कहै छै मंगलाके सुनलियै हन जे ओकरा देलकै हन ससुरारिमे बकरी ललियाके हँ हँ गेलियै हन कहलियै हन जे अहाँ जते पैसा लेब तते पैसा लऽ लिअ आ बकरी हमरा दिअ ताहि खातिर ओ हमरा संगे लड़ाइ केलकै हन जे नहि देब बकरी लऽ कऽ बकरी लऽ कऽ हम नाकमे गढ़ायब कानमे गढ़ायब अपने आ तोरा देबो बकरी लऽ कऽ हमरा अङ्गना नहि टपिया फल्लाँ चिन्ना एक सए गारि पढ़लक बुझलखिन सुनऽ, गारि के एकटा कोनो बात सीमा कहै तेहन छियऽ। अनंगटिनी छै ओहि बकरी पर नजर नहि गड़ेने रह किया बुझला ना तऽ ई कियाकि लेथिन? हाँ हम ही गप केलियै ये अच्छा बुझलक ना ओ, ताहि लऽ कऽ ओहि स्वाय तऽ बकरी ओहि पर बकरी नजर तैं ओ हमरा संगे झगड़ा केलकै हन आब से कथी लए बकरी केलकै, के हम तऽ किया ने दाँत गेलियै? देखबै लागल आँय? छै ई कहै छथिन हम लेब हम नहि कहै छियै झगड़ा हम तऽ लेब। हमरो संगे केलक अच्छा मंगला हमरो संगे केलक हाँ। लेकिन हम बुझै छियै जे मंगला के केना अपना बस में कयल जेतै आ हे अच्छा। हमरा ओ बकरी जे छै ने हाँ। चाहे जे लै दू लै चारि लै पाँच लै दसो लेतै ने तऽ बकरी हम आ ओते तऽ औकात तोरा छह नहि पाइ एगो दैके चीज के एहन बात हाँ। हिनका औकात छनि हमरा आँय? नहि औकात छनि 20 बकरी गेल तऽ मांगै लए 30 गेल देबै छलखिन ओकरा हँ। सेहो बुझि 30 लेथिन दै हमहूँ जाइ छथिन। छियै घरवाला के कहै लए ना बात हमरा कहलक ये हमरा घरवाला के दोस्त छै मंगला पटिया हे तऽ से तो बुझि 30 लेथिन। देबहक तऽ हम 40 देबै हाँ, तऽ हम 40 देबै 50 हम देबै कथी बुझै छियै अहाँ खबरदार जाय के बाद गला खबरदार, बकरी हाँ, लै के तऽ खबरदार हाँ, कहि दै छी, ओहिके हम पक्ष बकरी लगै के छथिन बात बैठ कऽ कऽ। लेने छी बकरी लै छथि बुढ़ारी मे बकरी चढ़ेती लऽ कऽ आ हैं? तो जवानी में बकरी चढ़ेबा हाँ तऽ चढ़ायब हैं? ने जवानी चढ़ायब, मे? हम तऽ खुट्टी ठोकि देबै अपन हाँ, चढ़ैत रहतै हमरा कोनो खुट्टी कथी ठोकि लेतै? देतै। हमर बेटा हाँ, लेतै, आ कोनो मोबाइल हम पर लेबै। गप करतै। हैं, हमरा घरवला के नीक लागै छै बकरी नीक लागै छै तऽ तखन? दोसर बकरी कीन ला ना हाँ, कथी आँय, दोसर बकरी कैला दोसर जग छै जे कीन लिअ लऽ कऽ तऽ इएह लोग दोसर जग लऽ लेत ने हम उ लऽ लेब हम किया लेब हैं? किया लेब हम तऽ हम किया आँय, लेब आँय हम किया मंगला लेब? नहि देलकै तऽ ओकर मंगला घर वाली देतै अच्छा तऽ जाउ ने हाँ, खपड़ी घर वाली देतै विदा करब हाँ, जा जा तखन जा, तू कहब तू जे जा की ना कहै छला हम जा तऽ ना जाइते छी हाँ, कहाँ अहाँ जा लगमे बैठै छी हम से कहू ने पहिले कहलकै खपड़ी जे लेत आ सीधे उनैट हाँ, देत देह पर। उनैट तेहन जायत। ओ छै। बात कर आ, कनिया के हम छी घंटी काका गोर लागै छियै आ, खूब खुश रह खूब खुश रह की हाल नीके छ ने हँ नीक छियै की अच्छा अच्छा आ मंगला नीक छ ने की भेलै जे नहि नहि पूछल जे हाल चाल हाल नीक चाल छियै दुनू प्राणी बड़ नीक छियै हाँ भगवान करे हाँ हाँ। जे अहिना नीक रह नैहरा छलियै 15 दिन से हाँ हाँ पता चलल तऽ नैहरा में सब नीक छै सब नीक छै अच्छा हमरा जकाँ नैहरा तऽ भगवान ककरो नहि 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 तोहर चर्चा तऽ पूरा गाम में होइ छै आ तोरा सन पुतोहु जे छै ने भगवान ककरो ककरो दै बुझलक ना ई तऽ हिनकर बड़कपन छै जे हाँ हाँ हमर हम बड़ाइ हमेशा करै तोहर छथिन। चर्चा करै छियै अच्छा। हाँ आन घरमे जाइ छियै लेकिन तोरा जकाँ बात व्यवहार कहाँ ककरो कोनो काज छलै काका कहलियै जे तोरा जे छै नैहरमे हाँ बकरी भेटला हाँ बकरी भेटलै माय बड़ा सेहनता से हाँ, देलकै बहुत दिन से कहने रहै जी जी घर दुआर छिटते नहि छै हमरा कहलकै पारी लऽ जो तऽ कहली माय गे घर नहि छै एखन हमरा बकरी तऽ कतहु रख लेबै पलंग के तरोमे ओकर व्यवस्था कऽ देलियै यऽ आ कहलियै की हाँ। मंगला भेंट भेल छलैया तऽ ओकरा कहलियै बकरी हमरा दऽ दे तो की करबा राखि कऽ हँ तऽ बाजऽ लागल तऽ कहलियै कि अच्छा जो जो तऽ तैँ तोरा लगेलियै हँ तोँ तऽ कनि समझदार छह बुझनुक छह देख पोसि कऽ की करबा आब कते हगै छै मूतै छै हमेशा साफ करो ओकर खाना पीना सबटा तो हमरा बकरी दऽ दऽ जे पैसा लेबऽ से हम तोरा देबऽ हमरा तऽ बेच दुनिया में एकटा हमरे बकरी छै की हिनका पाइ छनि तऽ जात ने हाटो बाजार में बकरी बिकाइ छै ओतऽ से खरीद के ले आबत ने कोनो चिकवा से कीन के ले आबत ने हमरे बकरी किया चाहिए हिनका हाँ हमर घर वाला घर के मालिक छै तऽ उ मना कऽ देलकनि तऽ हमरा फुसलाबऽ आयल ने हिन है, हाँ है, केहन फुसलाबऽ गप आयल करै ने छह? केहन गप करै छी हाँ है, तोरा हम फुसलाबऽ एलिया ई 70 साल के बुढ़वा तोरा पर संगे नीक गप करैया। है, तोरा संगे हम हमरा प्रेम माथा करै के छियै जे ए, फुसलेबा प्रेम के नाम लेबै तऽ हम लात फाड़ देबै बुढ़वा कहीं के भाग निकल ओम्हर रास्ता छै हमरा अंगना के जो है, जे पहिले बसला साला धुआ है, रे। बाय। घर पर घर नहीं चा 5,000 भाई देबा अपना छह पिछवाड़ा हजार बधा देबा लिए है, भाई अपना पिछवाड़ा बधा लिए अपना करेजी में लगा लिए पेट में कछबी हो तो ताई में धा लिए बुझले बाप रे बूढ़ा बाप। थिया रे है। मंगला के कहलिए तो मंगला तोरा से प्रेम रे कथी के प्रेम रे बहुत पता रे कथी के प्रेम रे रे कथी के प्रेम हमरा साइन भगवान देले है हां तू बुढ़वा हमरा से प्रेम कर छै है हाँ? है काली किया बनी छा है नहीं देबाक छै तऽ नहीं दा काली। है नहीं दा भगाना तो काल के हम जे बकरी अथी ई करै पाइ छै देखाबै हे, लए। अते घमंड नहि कर हाँ तऽ की? नहि तऽ हाँ तऽ की? अर्जल धन नहि हेतऽ हाँ? बुझला ने ए, अर्जल धन सारा नहि पूरा हेतऽ तऽ मुँह में तोरा हम कुत्ता सारा के झाड़ा फिरवा आइ। देबौ बहक पता की बुझै छै रे हम की आने गेलियै तऽ नतीन छै भागा ना तऽ एबो ई नहि बड़ा- करियै ई बड़ा थूको नीक। फेंके एहिके बाद नहि एबो थूको हम से झाड़ देबो हम बोहक पोता भागा ना तऽ सरद हुए रे पाइ देखाबऽ आयल के तऽ सिलिया के कहैया मंगला के कहलियै या तऽ घरवाला तोहर कहलको नहि देबै आ तो तोरा से हम प्रेम करै छी तू हमरा दऽ देबा खिदोनी चुल्हिए में लगा देबो बकरी पर न देला बोरा हमरा अथी करैया हाय सुनू सुनू अहीँके खोजै छली हमरा खोजै छली हँ कथी ले खोजै छलियै एहि दुआरे अहाँके घरे गेल छली हँ बुझलियै अहाँके कनिआँके कहलियै जे हमरा बहिनके बियाह भेलै हमर घरवला कतबो रुसलै तऽ बकरी लऽ कऽ नहि देलकै अहाँके तऽ ससुरारिमे बकरी हँ देलक देलकै हन एकटा पाठी पाठी देलक है ने हँ, गाभिन है। गाभिन अछि देखियौ तऽ कहलियै हन जे जे पैसा लेब से लऽ लिअ आ ओ बकरी हमरा दऽ दिअ हमरा घरमे अहाँ ओ तऽ अकेले अहाँ दुनू प्राणी छियै हमरा घरमे तऽ के आदमी छै ओकर निमेरो बात भऽ जेतै ओ, बुझलियै एकटा ताहि बकरी ने लेलियै जा बुझा गाँव में काल लऽ लेलियै सुनू ने की कहल ताहि खातिर आँय? हमर कनिया एते झगड़ा केलक झगड़ा केलक कि हमरा बुझा मारबो करी पकड़ के थूर तब पता चली मारा तऽ आँय? कनिया के चूर देती चूर देबो तऽ हम ही ने छली के थूर आँय, ये बकरी ले तऽ हमरा सबके टीस मारे लागल है। टीस तऽ अहाँके टीस मारे है ये बकरी ले टीस तऽ अहाँके मारे है ई बोरा मिले तऽ बोरा कहै आ बुढ़वा मिले तऽ बुढ़वा कथी है टीस मारे है कथी बकरी है? लऽ के जे डांस केने आँय? फिरै छी डांस करते खाली करेजा फटे बकरी हमरा अपना से खेले लेलियै हमरा किया फटे हमरा सास ससुर देलक हन दान जाइ हेतै। छियै लोक से हम तऽ कोनो फ्री में गेल छलै अहाँ तऽ फ्री फ्री में में चीज गेल लऽ के छलै। मंगले छी हम तऽ पैसा लऽ के गेल ई छलियै एकटा मंगै लए। चीज कोना गाँव घर में रहतै सब ढिंढोरा पीट दे घंटिया फना घर बुढ़वा में के ई ले रहै आ घंटिया बुढ़वा कहैया हम लेब तऽ तहन की कहै छै घंटी बुढ़वा के मारि के भगेलियै हन, गारि देलियै हन। मारि के भगेलियै हन एते गारि देलियै सस्ता हन। जे बकरी गेला हमरा लक्ष्मीनिया घरवाली बकरी लगमे। गोली बकरी एकटा हमरा दान में भेटल हन सास ससुर देलक हन। तऽ गोली सब भेटल भीख हन, गलल गोली है। अपने रखलक, अगर बकरी लोक लेलक। गललै हँ। नजर गुजर लगलै बच्चा नहि रहलै तऽ हम माथा पर दऽ के बैठा दे रंग जकाँ कर हे कौआ सर अपने कहीं माल मारली हन गीत सर अपने कहीं माल मारली हन बकरी मारली हन उड़ा लेब चाइन के ओहि पर बैठा लेब डाइन छेबे छै हक्कल छेबे छै डाइन छै जे कह दही बकरी गल लो तऽ देखी डाइन हक्कल डाइन छै अगर हमरा बकरी के कुछो भेल तऽ तोरा अंगना में जाके बांधि देबो तोरा दूरा पर जाके धऽ देबो तऽ गेलही ना मांगला नहि ने देलियौ अगर हम बकरी के कुछो भेल तऽ देहरी पर जाके हम हेग देबो देहरी पर जाके दऽ देबो लिहा फेंक लिहा बढ़िया से निर्ल हम तऽ कहिए के लिए भोग नहि हेतौ अच्छा बकरी बान्हल छै भोग हुआ देबो गई नहि बेइज्जती करिते ने तऽ चलि जैतहुँ। तऽ झगड़ा करतै हम नहि चाहै छी जे हम लोकसँ झगड़ा करै छी तऽ हमरो से कोइ झगड़ा करे। चल एतै अङ्गनामे रह आ अबै छी ने हमर घरवाला तोहर मालिक देखी देखी केना नहि गारि पड़िए गाँववाली के केना नहि गारि पड़िए धोछिया के बकरी रखने छी हमरे जकाँ बकरी ओकरो ला छै ओकर धिया पुता चलि एलै दाना दाना उना जे खाइले हमरा बकरी के देबै ओकरा होइ छै इहे माय है हमर आ पाछू पाछू चलि एलैए खाइहे ने मलपुआ देबौ नहि कहै छी फेर घरमे ढुकैए हे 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 हम अपना के ढुकी नहीं दै छी आ ई ढुकल जाइए भगै छी रे भाग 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 भागा न तऽ हम नहि कहै छी एतै रह ठीक छौ अतौ तऽ लऽ जेतौ चराबे अतै मनसा कहने ही छलियौ भोग नहि हुआ देबो। चुप ना चुप चुप। बाप रे बाप रे चोर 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 बकरी लके भाग चोर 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 धरा गेलै हाथ दौड़ जा की भेलै की भेलै चोर धरा गेलै की भेलै भागे छलै चोर धरा चोर धरा चोर धरा बकरी लके बकरी छौ बकरी बकरी खोल के भागे बकरी खोल के? ई पता नहीं के ये मैं कोन चोर छी देखियौ ने कोई नहीं पहले पीटे दिया भर में दाई बारे दाई बाप रे बाप ई त घंटी बुढ़वा है काका ई बकरी चोरी करै छलखिन ना रौदा में कठार पर देख लियौन हिनकर करनी गे my गे my हो भगवान घंटी काका अहाँ यौ हे भगवान हे छोड़ बुढ़वा हमरा की कहै छलै हमरा लए बकरी झगड़ा केलक हे बकरी हम जाइ छी लै ले ये ये धर हमरा पसंद के बकरी अछि हमरा माँ के चोरी हमर नौकरी हमरा एकटा गोली बकरी देलक तब के खाता जाय चुगली ई बोरा ई बुढ़वा तीनू लागल हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ अपना कमैया में झमैया लागल छौ कोई की ना नहि भागै छियै बाजतै हैं ए, छोड़ बने पकड़। हल्ला करे तो दोसर चल, चोरी के इल्जाम में एकरा जे है धारा लगेबै सुन न बौआ आयल छलियै तोरा अंगना में न हमरा बिखिर बिखिर गारि पड़ल हमरा कहैया कि पाइ लऽ लिअ बकरी दऽ दिअ नहीं, नहीं, नहीं। हमरा गारि पड़ल थाना पर जाइ छियै आ तब चोरी के इल्जाम में डकैती के इल्जाम में लगै जे बकरी चोरी कऽ के हमर भागल जाइ छै हम उठाबै छी चलै छी तोरे गलती मान दे तो माफ कर दियो हटाओ आइंदा एहन काज नहीं करो गलती काज ना। बुझली गाल में उठबै छै। सामान में लोग बोले तो थू थू करो शादी छै जे सबके बाजि दियै एक दू तीन बाप रे बाप तो सही समय पर चल एली तब ना आँय? पाँच हाँ भऽ गेलै छोड़ दखुन चला निकला ए बाप। दोबारा जे हमर घर के इर्द गिर्द में इधर उधर नजर एला तो देखला डर नहीं आवाज आई हमरा हो जाए देखला चल आओ इधर उधर चल आसे एक देखुन देखुन केना भऽ गेल नाक कटा देलक ई बुढ़बा, बाप रे बाप। ना अहाँ सब देखियौ ना अहाँ सब देखियौ ना हम सब चीज देखिए क्या नहीं गेलै वहाँ ना अहूँ सब चोर चोर मौसा होता भाई छी हाँ हाँ हम चुपू सब हम दौड़ सब गेलियै बस अहाँ। नहीं अली ताई पकड़ल पकड़ अच्छा। चमकैया अखन चुपू ना है। ई अल्लाह हमरा से अल्लाह तो पकड़ लका चोर के सुनू ना हाँ काली के बकरी क्या बाहर में नहीं बांधू घर में लो जाओ। घरे में ले जाइ छी घर में लो जाओ चल चल घर घरे में में ले रहिए ना तो दूसरा सब ला जाता हम आबै छै कटहर के पत्ता तोड़ के ठीक छै चल आना ना